हमरे सब गुस्सा उतारैत रहै छै हमरे पर। ई मुनसा पता नहि कथी के जलम के बदला ले है, पता नहि, हमरा समझ नहि आबे। तऽ की भऽ गेल? नैहरसँ लऽ जाइ छियै अपना घर, तऽ एहिमे कनै वाला बात अहाँके की भऽ गेल? चलू। कने वाला तऽ हमरा मारै छियै किया? आँय, ओ सब कहलक तऽ अहाँके जाय लए, हम कहलहुँ। किया नहि कनै छी तऽ? किया कनबै नहि? अहाँ जबरदस्ती हमरा खींच कऽ लऽ जाइ छियै। हम जे कहलहुँ अहाँ जाउ, हम नहि जायब, हम अपन नैहरामे रहब, तऽ किया हमरा मारि पीट कऽ जबरदस्ती किया लऽ कऽ जाइ छियै? आँय? तऽ नैहरामे रहै छै लोक? हँ, हम घर अहाँके हमर अछि आ कि अहाँके घर ओ अछि? हँ? कुछ दिन हम रहतहुँ ओतऽ। किया? आराम कुछ दिन सँ। रहितहुँ ओहने ठाम पर जतऽ एते अपमान भेलै तैठाम अहाँके हम रहऽ देब? अपमान कथी अपमान भेल अहाँके? ई की ने अपमान भेलै ये? हँ, जखन हम नहि जाइत रही, आइ 20 बरख तक ओतऽ नहि गेलहुँ सासुर, हम चिन्हैत रहियै ओहि कुकराहा सबके जे संस्कारहीन सब छै। हँ? कथी हीन करलक? आँय? हैं? एते जे कहै छियै। एकोटा के मनुख जकाँ संस्कार अछि? आइ नहि जाइत रही हम एहि चक्करमे। बियाहक बाद हम कहियो अहाँ एहिठाम नहि जाइत रही। हैं? गर्मीके छुट्टीमे अहाँ किया नहि अबै छी? दुर्गा पूजामे किया नहि अबै छी? सब बेरमे हेते हेते ढढर ढढर चिट्ठी, फोन, आउ ने, आउ ने। आ जखन ओतऽ गेलहुँ हेँ तखन की भेल गति से अहाँ देखलहुँ हेँ नहि? हैं? कथी देखलियै? एक दिन अहाँके तरुआ बगरवा घटि गेल, नहि मिलल, तऽ ओहि खातिर अहाँ घिनबै छियै। तरुआ बघरुआ जखन गेल रही तहन तऽ सचार लगा देलक। हँ, 25 रंग के तऽ हमरा तरुआ, तरकारी, घी, दूध, दही सबटा। हँ, भोरे उठि कऽ छहरा, किशमिश, गाय दूध पियाबे। आ जहाँ 4 दिन रहलहुँ तकर बाद धीरे धीरे तरुआ कम करऽ लागल, तकर बाद धीरे धीरे जे छै से दही बंद कऽ देलक। हँ, आ बादमे भातो बंद कऽ देलक, गहूमक रोटी खुआबऽ लागल, सोहारी। आ तहूसँ जहन नहि मोन भेलै, भले भरलै, तऽ लास्टमे हमरा मड़ुआ रोटी खुआबऽ लागल। तऽ हँ? की ओहि इंसान मड़ुआ रोटी नहि खाय? अहाँके दाँत नहि यऽ? आँय? सब दिन अहाँके पलौए खियात? हाँ, लेग पीसे खायब? हँ, तऽ पड़ोस सासुरमे लोकके जमा के ओहन खुएनाइ खुअबै छै? एहिसँ तऽ बढ़िआँ कहिते जे चलि जाउ, नहि आउ एतऽ। जते जते जुड़ल ओते ओते हमर माय बाप, हमर भाय भौजाइ सब करलक। आँय, आ एक दिन मड़ुआ के रोटी खिया देलक तऽ घिनबै छियै। हाँ। अखनी तऽ एतऽ घिनबै छियै, आ घर पर जेबै तऽ ओतऽ घिनायब तऽ सबटा हमरा उलहना देत, कहतै कि एकर माय बाप एना एना मेहमान के लऽ जाकऽ करलक। नीच खानदान के लोग हे, बेसी ओकर तारीफ करब ने तऽ हम एहिठाम करते दबा के रस्ते में मारि देब। बेल नैहर के बड़ाई करे वाली। नीच करै छियै अहाँ? की हमरा खियाबै छियै? पलंग पर सुता के रखै छियै? हाँ, पलंग पर तेल के मालिश करबै छियै? नौकर चाकर लगा देने छियै हमरा? तऽ कथू के अहाँके दुखो नहि दै छी। दुःख अहाँ नहि घर में दै कहियो छियै। मड़ुआ रोटी कहियो चिखबो केलहुँ? हमरा घर में मड़ुआ रोटी बनल कहियो? मड़ुआ रोटी लोग इंसान नहि खाय, जानवर खाय। इंसान खाय है जे एक दिन मड़ुआ रोटी खाय छी तऽ 10 दिन तक दुर्गत भऽ जाइया, पैखाना नहि दुर्गत होइत भऽ रहैया। जाइया। दुर्गत करै छै। दुर्गत करै छै, दुर्गत करै छै। अहाँ तऽ हमरा न कटा देलियै, बुझलियै कि अहाँके नहि? कथी ना कटलो ये? नहि कटलियै? हाँ। हम नैहरा मे रहियै तऽ किया सबके सोझा से घीच तीर के दे हम अहाँके। जाइ छियै ए, नैहरा। बेसी जायब नहि तऽ दिए थापर कन्या, दे। कन्या, हम देब अहाँके, ओहि कखन पटिये सेक देब अहाँ, बात करै हाँ हाँ भाई। हाँ? एना नहि। राजा। ए, एते व्याकुल किया हो? ई हम कन्नू जकाँ तोरा देखै छियै व्याकुल एकदम हैरान भेल, की बात की छियै? महाराज, सासुर गेल छलहुँ हेँ, ओतऽ से ई आबे नहि चाहै छलै तऽ हँ हँ जा कहै छै चल की। की ओ तऽ ओ तऽ तक्कर तक्कर पोलहा पटिया के ने लोक अनै छै, बुझा के ने अनै छै। बुझे उ बात वाली रहती नहि यऽ तहन। काका, उ बात नहि यऽ। तहन कोन बात एक छै? दिना तरुआ घटि गेल, एक दिना मड़ुआ के रोटी खेलक, तकरा खातिर घिनबै यऽ ई मेहमान ए, भऽ कऽ। अपन बेजती के ढिढोरा पीट लिअ सब लग में। हम हम कहियो हम सुनल की अहाँके देखियै? जे सासुर में लोक के मड़ुआ रोटी जमा के खुअबै छै? ई बात तऽ नहि हैं? बुझै। एहन अहाँ नीच मड़ुआ आदमी रोटी नहि खाइ छियै? आँय? मड़ुआ रोटी खाइ छै, शौकसँ खाइ छै, लेकिन कोनो सासुर एहन नहि चाहै छै जे हम जमाके केहनो अभावमे मड़ुआ रोटी बना हाँ। दियै। एना नहि होइ छै। नीच खानदान के लोक जाय सब छै। जाय, अहू बेचारा के किछु अपमान भेलै हेँ तें ने एते हल्ला हाँ, करै छै। अपमान की, लोक कहै छै जे अपन हारल बौआक मारल नहि बजैया। ओहिठाम नहि जाइ छलहुँ, आइ 20 बरखसँ नहि जाइ छलहुँ आ कोकराहा सब ओहिठाम। अच्छा अच्छा अच्छा। गर्मी के छुट्टी में आबि जाउ, दुर्गा पूजा में आबि जाउ, एतऽ नहि अबै छी। सब कहैया आउ ओझा, ओझा हे, आउ पाहुन, आउ पाहुन। कहलकै जे ए। आ जहन ओतऽ गेलहुँ हेँ हाँ, हाँ। ओतऽ 2 दिन 4 दिन तऽ बड़ बढ़िआँ, हाँ। तकर बाद तऽ घी लेब कि मलिद्दा। हँ, 6 9 सार रहै छलै भरि दिन मुस्तैद, पाहुन नहेबै, पाहुन कपड़ा धो दिअ, पाहुन ई कऽ दिअ, पाहुन ओ कऽ दिअ। तहन तऽ आ 4 दिन के बाद कहियो तरुआ कम भऽ गेल, कहियो दूध दही कम भऽ गेल, भात उतरि गेल, दालि उतरि गेल, घी छूटि गेल, हँ, सोहारी तरकारी, आ तहू पर से मड़ुआ रोटी नून मिरचाइ। हे, हाँ। तऽ बात इहो मानै वाला छै। सुनथुन एहि बात के, कहै के मतलब छै जे ई जे छै से जै एहन तरहक बराबर हिनका संगे भेलै तेँ ने ओ थोड़ेक व्याकुल भए तऽ गेलखिन। भेलै तऽ हम कहलियै एकरा, अहाँके नहि एतऽ नीक लागैया तऽ चलि जाउ, हमरा किछु दिन रहै लए दियौ नैहरामे। ओतऽसँ घिचना तिरना भरि टोलाके लोक दऽ तामस करि पर तामस पर होइ मारिते छै पीटते जे हमरा लए कऽ आबै। संगे एहन अपमान होइया आ हम अपना ओकरा स्त्री एहिठाम ओहिठाम आब छोड़ियै। अहाँके नैहरमे हम अहाँके पैर नहि राखऽ देबै नीच आदमी सब लगमे। चलू किया नहि चुपचाप जेबै आब अपन नैहरा? घरमे। जेबै आब अपन नैहरा। घर छियै, अहाँके घरवला अपन छी, घर रहके, एहन बात अपना छै घरमे तऽ अहूँ रहके, कऽ चलू। जाउ। चलू। हम जाइ छियै तऽ हम कमे जाइ छियै, ई हँ। जाइ लए दै है कहाँ? हँ। आ जब गेलहुँ तऽ घीच कऽ लए जाइ। एहिसँ एहिसँ थोड़े प्रतिष्ठा जे छै से रहतै। आ भेलै अपन गेलहुँ नैहर, बहुत बेर गेलहुँ। हमर हरदम कनिया नैहरे छी, नहि जाउ। हमर कनिया बनि कऽ रहू आ बिसरू नैहर के। नहि तऽ हम दोसर के कनिया छियै? आँय, नैहरामे भतार रखने छियै या रखने छियै? अच्छा भेलै भतार के भेलै। बात नहि छै। भाइ, सड़क छियै, सड़क हम छियै, जाइ एतऽ नहि हेबाक। घर हिनको मारि मारि खायमे नीक लगै छनि। अखन चल, चल घर चल। नाम करिहथि अपन। चल। केना बाजै छै? हँ, तऽ अंगनामे करिहथि। आ तू कनि मोनके शान्त कर। माँ देख लियौ ए, तऽ रोड पर काना लगले तऽ जाउ, ताल जाउ, जाउ, मात्रा एखन करै जाउ। छै। चल घर चलू, अपन अपन घर चलू। हमरा मारै छी? हम नहि, हम अहाँके कोनो गप नहि सुनब। हम अहाँके नहि मारब। अहाँ हमर कनिया भऽ कऽ जेना जिंदगी भरि छलहुँ हेँ तेना रहू ने। तऽ किया मारि कऽ लाबलियै? तऽ अहाँ जिद करै छी जे हम नहि रहब, हम नहि रहब, ताहि दुआरे ने। अहाँ 4 दिन बर्दाश्त कर के नहि रहि सकै रहियै? अहाँ नूने रोटी दे रहे, नूने रोटी खा के नहि रहि सकै रहियै? अहाँ किया नहि छी जे हम अहाँ बगैर एको दिन नहि रहि सकै छी? से तऽ हम जानै छियै, अहाँ हमरा बिना नहि रहि सकै छियै। हँ। अहाँ ई नहि जानै छियै जे हमहूँ अहाँके बिना नहि रहि सकै छियै, तब ने कहै रही जे नूने रोटी खाउ, एतऽ रहू 4 दिन। कहै छै तऽ सबके से बात हम मानि किया लियौ। सासुरमे रहब जखन अपना घर अइ तऽ हम जाहिठाम मान हुए ताहिठाम रही ने, मान घटे जहाँ नित्य रही। आइ 10 दिन जे रहि गेलियै अहाँ कहल पर तैँ ने एतेक हमरा अपमान सहऽ पड़ल। हँ, 1-2 दिन पाहुन परक केओ कतहु रहै छै, अहाँ जिद खातिर ओतऽ हम 10 दिन रहि गेलहुँ, तकर दुर्गति हम भेल। दुर्गत भेल, दुर्गत भेल। ओ सब की कहतै? आँय, हमर भौजाइ आर उलाना देतै हमर कियो मायके। नहि अब कहतै, सब एखन खुशी मनबैत हैत तैँ जे कहिया जायती। जमा रहै छै घर पर तऽ लोकके खर्चा होइ छै ने। देखलियै ने कतऽ? अहाँ ई बात किया नहि बुझै छियै? बुझै नहि छियै हम। हमरा जाय लए ओतऽ अथी रहै छै, हम अपन घर सम्हालबै कि हम जेबै? खेत के उजाड़ देलकै हन सबटा। एकरा नीक हेतै एको रति? आब पूरा कहियो बकरी ककरो कुछो छकरी नहि सब कहब। सबटा के सत्यानाश करा देलकै। की भऽ गेल? किया बड़बड़ाइत जा रहल छी? कथी हेतै भैया? कथी बड़बड़ाइत जेबै? घर में आगि लगे है, दुनिया देखे है, मोन का केओ नहि देखै छै, बुझलखिन? से तऽ ठीक है। खेत पर देखै छथिन, ओ की कहै छै, अथी के बिया रोपने छलियै, अहर के बिया टोभने छलियै, बुझलखिन? आ से देखै छै सबटा बकरी से खिया लेलखिन। एतबे टटा गाछ छलै, बुझलखिन? केना के बच्चा जकाँ ओकरा कहै छै पोसि पालि कऽ अथी के तेना करने छलहुँ, बुझलखिन? चलू चलू। ताहि बड़ा खातिर बिया झगड़ा बिया करै अनने छियै। छलियै हँ, आ हँ। तकर बाद देखथुन जे ओ दशा एना कऽ लोक केलकै हन। किसान हरान भऽ कऽ किछु रोपैया तऽ आइ कतऽ तऽ गेल छलखिन? सासुर गेल छलियै तऽ ओतऽ सासुर हँ गेल एखने छलखिन? हँ, स्टेशन से उतरि कऽ जा रहल छी। अच्छा, तऽ ई मने हिनको लऽ गेल छलखिन? हँ, संगे हम गेल दुनू छलियै। गोटे दुनू गेल गोरा रहियै। संगे संगे काज गेल उद्यान छलखिन? छलैया ओहिठाम तऽ हमसब गेल ओ। छलियै, मूड़न छलैया। मूड़न छलै हँ? हँ। नौत पुरि कऽ मतलब आबै छै? हँ, नोत पुरि कऽ बहुत दिन पर ओ। गेलो छलियै, बड मान आदर भेल 10 तहन दिन तऽ पर। बहुत ससुरारि गेल छलखिन तऽ बहुत मान सम्मान ओतऽ बड़, भेल बड़। हेतनि आ मूड़न छलै हन बड़ ताहिमे। दीप, बड़ दीप से सबटा। कहत एहिमे पहिले। खीर पुआ गमकै है, कखनी घर जेबै? आ तऽ चलू ने घर किया पर तऽ हिनको कनिया बेल छै पठा। नव धव कनी, बुझलखिन? तऽ ओतऽ तऽ आओर कुछ दोसर बात होइ छै ससुरारि के, से हँ। कहत पहिले। आहा, से आँय? बड़ हमर आदमी, बड़। काकी हमर घर वाला के बहुते मानदान करे है। बड मान। सबटा हाथ खाइ छै जे धुए ला न दे, लोग हाथ धुए, हमर भौजाइ आरू हमर भाय आरू। बड़। तहन तऽ बुझलियै बुझा की? तऽ तहन हम स्वर्गे मे छी। हँ, सासुर तऽ आँय? कैलाश होइते। आबैये ला नहि दै रहे, आबैये ला नहि दै रहे, हँ। जबरदस्ती हमरा आरके तऽ चलि कथी एलहुँ। लए एलहुँ? रहितहुँ 2-4 दिन। एखनो सब आँय? कुछ छै अरे घर तऽ बाल लोको सब बकरी। आयल हेतै कि ने? बड लोक छलै, आँय? नहि आबऽ दै वएह छलै ने। लेकिन की छै तऽ फेर अपनो घर आंगन छै, अपनो परिवार छै, हँ अपनो से देखऽ तऽ छेबे करे, लेकिन तैयो 2-4 दिन आरो रहऽ दैतथिन कनि। फेर तऽ जाना आना होइते नहि रहै नहि छै। नहि, हमही अपने घर के सम्हालब कि उ सबके ओतऽ देखब? कोई बात नहि। बड़ बुधियार हमरा छल कनिया, बुझलखिन ना? से तऽ अहाँ सबक आशीर्वाद छी। हँ वएह तऽ। जे कनिया बड़ बुधियार छल। तऽ नीक छनि कि नहि जे अपन घर चिन्है छनि से कहत पहिले ओतऽ रहि आइ कऽ दिन की जखनी हेतै? काकी के जे पुतोह छै देखै छथिन अरे से रे दिन राति लड़ाइ देखै छथिन होइत रहै छै अपन घर चिन्है के नाम नहि लै छै खाली नैहरे जायब खाली नैहरे ओकर जायब पुतोह भगौरी है बुझलखिन ना? बहुते वएह ना से तऽ अपन- सुनते छथिन से कहत मायो पहिले। बाप के किछु संस्कार होइ छै कि सासुरो में लोक के देखरेख होइ छै सबके अपन अपन जकर जेहन कपार हाँ, भाग अपन अपन जेहन कपार अपन अपन विचारो होइ छै ने जेहन आदमी के जीवन व्यवहार छै, से की पहिले करबै? कहत आँय इएह दुनिया छियै ओ तहन तऽ बहुत मौज मस्ती कऽ कऽ आबि हाँ, रहल हाँ, छथि हाँ। से कहत जाउ पहिले अहूँ गारि आँय? तारि नहि पड़ियौ भगवान जकरा जे भेलै से कल्याणे भेलै नीक के नीके होइ छै बेजाय के हाँ। बेजाये होइ छै अपन झगड़ा मुखिया कथी लए से करै तऽ छियै? बुझलियै लेकिन मुँह खाली करै छियै एहि दुआरे जे देखथुन कते आशा लगा कऽ लोक जजात के लगा अबै छै आइ से तऽ पहिले अबै कहत। छै आइ तऽ आ अबै छै तखन की कहै छै उजाड़ि लेलकै हन कोनो नहि, आँय, कोनो से नहि। अच्छा कहत फेरो भऽ जेतै अहाँके नहि गारि फजत नहि दियौ फेर भऽ फेरसँ हमरा की कहै छै करऽ पड़तै फेर भऽ जेतै, आँय? जाउ, आ उएह गाछ जे नमहर होइतै तऽ तहन तऽ देखै छै राहरि होइतै तऽ हिनको कनि देतिहन लऽ कऽ। सही बात छै, से कहत जब पहिले उपजै छै सरो तऽ समाज सबके लोकके कोनो चीज होइ छै सबके। काम सुनियौ तिहार ने। तऽ राहरे दालिके सही- सब कुछ के सही अथी बात होइ छै छै, सही। बुझलखिन ने से तऽ ठीके आँय आ तखन की कहै छै हमसब दै छियै लोकके आ अखन देखथुन जे हमरा ओ दशा केलक अरे बड़ दुर्दशा छै बुझलखिन? चलू ने जाउ जाउ।